नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबे तब तक यहाँ के नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ते द्वारा हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। केना केना ई करै छै यो? धुआ ने छै तऽ ई बीच में की लेतै? उठो। सुनबे न करै छै ई सब। नहि हेतौ, ओना कऽ उठबै छै। हटा, हम अपने कर तू जो। रह न गे तोरा। हम अपने घीचै छियै। पकड़ा। देखै छी। ओहि कता बात मानै छै गोटा, कहै छै डाँर तार सरक जेतौ गो बाबू, तऽ एगो गिर बैठ जेतौ डाँर। राख राख। जा ने दियौ, उठि उठि गेल, उठि गेल छै। हे, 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 रह। राख राख, हटा, जो ओना जो। गे, दू गोरा उठबै छै से उठबे ने कर। ये एकरा भी बेसरमा डर नहि लागै छै। पकड़ा। हम लोग दुई बापूत छी। पकड़ कऽ कते। हम अपने के आलबै, तू जो, हम अपने के आलबै। आ हमरा आरके की करबै? इतना हट गो तू तैयार तऽ जोबै छियै कोनो अनकर काम कर। मर मेजबान सबसे जोबै। पकड़े ने। देखै छी। नहि पकड़बै तबो गेलियै। तू छोड़। देखी, हम हमरा कहै छै छोड़ै लए। हटा, लाठी निकाल दू। ई कथी लक्ष्य फक्सी लगबै छी? केना कऽ लए जेबही? ए, उठाबू। ककरा कहै छी उठाबू? खसि पड़तौ, टंग हाथ बुझै टूटि छी। जेतौ। बूढ़ सूढ़ छी, दाँत पीठी टूटि जेतौ, केना हेतै? कहियो टूटला देखली तू? हे, एकटा लाठी दै छै, बाबू पकड़ै छै। एकटा से पकड़ू, यहाँ पकड़ू, हम देखै छी धरा। कथी करतै? एकटा से बाबू छोड़ पकड़ै। दह। हमे बाबू बाबू। दुनू गोरा पकड़ै छियै। हटा तोर और बुता, बुझि गेलियै। दुनू बाबू पकड़ि लै छियै। अपने उठेबै, ओकटा पकड़ तऽ दै के। तू छोड़ दे ने, हम पकड़ लेबै। नहि उठतौ, देखी। जो जो जो, बड़ लाठी लागै छनर में। ताबा मुँह ताकैत रहै छै। तऽ हम केना उठा कऽ खाइ? लए जाइ छियै ने। ए, पकड़ू, अहाँ पकड़ू तऽ। पकड़ू बाबू, एकटा ये तो बाबू रे, पकड़ू। हाँ, दुनू बाबू असगर नहि सम्हरतै ए, हमरा। हमरा रिस न उठाउ, कहि देलू से बुझि हमरा गेली। असगर हेता। बाबू पकड़तै। नहि मारी गे। मारै छै कहाँ? पकड़ कनिया, सामने पकड़ू। तू तू जा। रह ने, खसबो करबै। अतरा आब बैस, आब बैस के देख हम केना केना मोजै छी, बैस। रह, ढक्कन लाव चढ़ैया। लाव करै छै या लागै छै रुक, जेना जमाने रुक, छै। रुक, काम भए गेलै। कथी भए? रह रह। हमर सर दर्द आबै। नहि। कथी बाप के नया जाय नाटक पड़तै। करे लगली? ओ ढुकते ओहिमे। पकड़ देतै कि? बाबू, तू ने नहि ढुकते ओहिमे। तू ही बुझाइ छ, झुकै ना रही। रह रह ने, ओहि कता मोटगर छै कि? कथी ला हमर दिमाग खराब कर छी तू? हटि जो, नहि हेतौ। तोरा पता है। हे, पकड़ू ओकरा, पकड़ू, ला चल। ओहिना ओ करैत रहतै खेल। रह। नहि ढुकते उ। झुकतै। हे, ओ मोटगर छै, ढुकते केना? गिरबी। नहि गिरबी। पकड़, कते भारी छै। जोर जोर से, जोर से उठा ना बुढ़वा, उठा ले ना रे। हेतौ कि ये भाऊ? एकटा कहीं पकड़ू बाबू। वएह पकड़ देबो हम, रिस उठेबी आब तऽ। हमरा भोर के डाँड़ दुखाइत रहै छै, नहि देखै ए आ बाबू के डाँड़ नहि रहै, बूढ़ छै तऽ। केना आनी दही? पकड़। ए बस तू। उठा। ए बस। उठबा न, देख नहि हेतै, कहै छै ढुकबे ने करी। पकड़ न, था था छ। जेतै ओहिमे। की भेलै, नहि जेतै? चलो। देख। केना सुन। केना ई सब करै छै? हर बार काम नहि कर, बुझि गेल ह? एना माथा नहि थाक, ओ न चल, भारी भए जेतै। पहिलुकबा लोक सएह करै छै। चल, उठा उठा। देखी, उठलै ने कहैत सम्हार नहि जाओ, खसे नहि। आँख में नहि ताना खसतै। टाली पकड़ लन छौ दुनू टा के। राख। जो जे जे खाना के छौ करे जाइ तोर रुक। लिअ, मारि दियौ। कथी मारि देबै? रह, दम मारऽ नहि दे। अरे जा, लैया करा के राखि पानि भरऽ दे। तऽ तू। लैया कहाँ यार? पानि भरऽ ने डोल में। ए, भोज केलको ससुर। पागल भेली तू? एते एते बर्तन कथी लए लागल? पागल भए गेल छी? सुधै नहि छौ? बना डालो जब। कहाँ छै लोहिया? की भेलै लोहिया? से हम क्या नहीं, हमरा कहलियै ओना माथा ताकैत रह। लोहिया केना गेलै की? हाँ, यहाँ दियौ, खेल करैत रहै छियै, दिमाग खराब कए के राखि दै छियै, हट। लोहिया भेलै की? माधु या कहै माधु। छियौ, पागल भए गेली दुनू टा। पागल ई बनबै छै। साफ खतम छै लोहिया के लावल ये तऽ लोहिया गेलै कतऽ खा गेलियै हम से तू आ भात के दालि किया न खाइ छै जे लोहिया खाना चलि जाइ लोहिया छै खाना चलि अनकर जाइ छै। चीज कतऽ से भात फरिया था लोहिया रहि गेलै ओतै ई कतऽ कथी छी चौकी तौकी उठा ले के लाबि लै छी हैया ओतै छै लोहिया कहै छौ तऽ से नहि सुनै छौ पकड़ रे छोगी तू बकनाइ छी पकड़ वएह पकड़ पकड़ या हे वएह चल पकड़ झुकेबै ओ तऽ फेकू राव न कऽ एना ला नाटक करै छै या नाटक छियै उठबे न के उठता हो छोड़ दे हम फेकू न ला घिसिया के लाइट के राखि दे हम नहि करबै आब जो। जे कर हमरा के करबै ना मारबो न छोड़ी जो क्या नहीं जो बाप रे एकटा मिश्रा जी खा कऽ चुटंगा देने माल जाल केहन लगै छै मिश्रा जी चारि गोरे के बकरा असगरे खाइ छै तोरा आधो गोरा के न खाइ छै कहिया पाबे बियाबे आ दूध खियाबे तू मरि जेबै चलि जेबै ऊपर तऽ छै अंगना घरमे ककरो था राम खेलन छी रे कनिया सुनै छ ने राम खेलन रे हँ हेरो कते देह टूटि गेल छौ एक बीघा खेत न करै छी आ रोपल भए गेल छौ तहिना नीचे से सुतल छी रे आब कथी कहै छी हमरा कथी कहबो तोरा उठि कऽ या ना तऽ कहै छियौ कथी कहै छी मतलब सब खेत भए गेल रोपल भए गेलै ने मोटा मोटी भइए गेल छै ने आँय मोटा मोटी भए गेल छै दुइ कट्ठा जे रहि गेलै ओहिठिना तऽ ओ ओहिठिना ट्रैक्टर जेतै छोड़ि ने दे बाबू दू कट्ठामे खेलाइए बुनि देबै ओहिठिना नहि रहलै ट्रैक्टर जायवला तऽ आब कथी करबै कोन पागल छै ओहिमे तऽ पानि कहियो छूटै छै जे ओहिमे केला हेतै पानिओ छूटतै तब ने ओहिमे केला हेतै आँय छोड़ि दे दू कट्ठा खसले रह खसले रहतै आब कथी करबै ए अपना कमा के खेलही कमेलहा खा के तऽ दिन गेलो कमा के खेलही दुई कट्ठा खसले छोड़ि दे हमरो को बैठले रहै छौ दुनू प्राणी ना बैठल रहै छी तखनी करै जे की एक भोर से खेतो टा गेलही तऽ खेत जा कऽ की करबै बुझै छियै दू कट्ठा खसल छै ओ चारो बगल रोपा गेल छै ट्रैक्टर जाय वाला नहि छै तऽ करबै कानबै आर पर बैठ कऽ बरद एकटा पैसा लए ले बरद जो एकटा कीन गेला एकटा तऽ छेबे करू अपना द्वार पर कीन गेला आब ओकरा जे छै से जोतऽ पड़तै हर बरद रहतै फेर कातिक महीना सब की कहै छै जे बाड़ियो झाड़ियो जोतऽ पड़तै एकेटा काम मन रहबी आइ काल्हि बरद भेटता कोन कम जे बुढ़बे ठेलबे ला ना हजार बारह दू हजार पंद्रह सौ में लाना कीन के ओकरा दू बेच हजार लेबै। पंद्रह सौ तीन हजार के तऽ धाने हेतौ जमा ओते पूंजिए लगा देबी तऽ कर धान है सब मतलब नहीं छै बगैर हर बरद का कोनो मरद ना जाब हर बरद नहीं होता कोनो ये बेर टा बरद बेच लेली कोन कोन दशा भेल 400 रुपये कट्ठा 8000 रुपये बीघा एकोटा खेत के कदवा नहि पसंद पड़लै अरे कता कतबो कोदर पार लिया ओहि कता ऊंच कए देलको केना करू बगैर हर बरद कोदारि पारैत पारैत तब ट्रैक्टर तऽ ताहि दुआरे से ओ काम नहि कर सबसँ पहिने आब एकटा बरद खेती लगा। भए गेलै तब या बरद जे साल भरि लागि कऽ खिएबी ओकरा कार्तिक मे दो डेढ़ा दोबर देते रे ओते घास पात छै के खेतै वएह खेतै आ डेढ़ा दोबर देते बेच देबै जो यौ बाप, हमरा तऽ गम ठिकान लगै छै कतऽ हम कहबै हौ बरद सब पैसा नहि छौ हमरा कोना तऽ पैसा गेलियै? ट्रैक्टर के जोते दए देलियौ हम आँय हम की कथी करबै भेलै अनियौ ने हमरा लग पैसा रहौ ट्रैक्टर ट्रैक्टर के जोताइ खाद ताद के पैसा ओकरा आब बाकिए छै हेतौ ओकरो लग पैसा तब ने देखी ने ओकरा नहि हेतै तऽ ओ भाँज पैसा कए यऽ। लेतौ ने कनिये लऽ ने पैसा देखै छियै ने बुढ़वा नहि खतम कए हमरा कतऽ से पैसा छै से कहू तऽ कहलकै कनिया लए हेतै पैसा 2025 टका लऽ ने एकटा बूढ़ो पुरान बरद लए लेतियै ने तऽ ओ दू कट्ठा खेत खसले रहतै तऽ अहाँ सब सब नहि जखनी लोग जोतबै छै नहि जोतबै छै एके बेर अहाँ सब खुच खुच करैत रहै छै हमरा नहि बाबू के खेला छियै आड़ि मे ट्रैक्टर गेल ट्रैक्टर कहलकै भागल जाइ छै रोपै लए भागल जाइ छै तऽ नहि अखनी भागै हैया छै तऽ देखी। बना अपन जोततै हमरा नहि कहू हमरा तऽ नहि बिना टेंशन के टेंशन बिना मतलब के टेंशन छियै आ दादा गे फूल छोड़े हँ अरे की कर रहे छी अब यो बुढ़वा आबै छै रोपै वएह हर बरद दाइ गे मेहमान हो दाइ गे या ना कथी भेलै या ना सब दिमाग खराब रिएक्शन कहै छै बैठबै कतौ तऽ चाह नहि बनेली लोक के कोन खन रहै छै अहाँ के खाली ए टांग हटाबा तोरा चाहिए, तऽ बेमारिये टा चाहिए। छौ आब बुझि छबे ना केला की भेलै कथी के टेंशन जेना बाँटि लेतै जेना हेर लेतै टेंशन टेंशन कथी रहतै बुढ़बा आयल कहै छै ने खेत जोतै ले छै तऽ चल ने जोति दै छियौ एहिमे कोनो बात तऽ आइ काल्हि दू कट्ठा के दे खेत जोतै ले से कहै तऽ से बन भए गेल छै। एहिमे अपने जोतबै हर न बरद आ ढोढ़ाइ मरद तू तऽ अपने केहन जोतबी की भेल जेना जवाने भेलै अखनी अब आब हिम्मते नहि एको रत्ती घटे। यौ तोरा जकाँ रहियै तऽ उड़ल कौआ के पकड़ै छलियै बुझै छै भेल भेलै की कारण की कोन कहै छै टेंशन बरद कीन के लाबै लए खेत जोततै 2 कट्ठा रहै। पहाड़ बुझै छै अगो दिगम लए कतऽ भेटतै बरद? हमरा भेटतै ने। कतऽ भेटतौ तोरा सकल के कतऽ तक छै ने? हमे हां गामे गामे भेल फुरै छियै तऽ हवा तऽ नु काम नहि हेतै हमरा बुझै गे। मूल बात छै पैसो नहि छै एकरो लग पैसा नहि पैसा छै। हमरा कते पैसा लेतै? पैसा ले कऽ चलै छै दसमा ओना नहि चलै छै। एक जोड़ा बरद जेबिये मे राखने रहै छियै। हमरा एक छै ने बैठतै बुझली ना? बैठतै केना कऽ खेत रहतै खसल आँय आ केना कऽ तोरा नीक बड़ हेतै? चिंता छौ। एक रत्ती एकरा नीक निकुत कए कऽ दए दियौ खाय लए हां तऽ ई फेरसँ नहि जवान भेलै तऽ कहने रहै। हँ तऽ कथी भेलै बरद कीनऽ पड़तै टाका बरद नहि नहि छै। छै पैसा नहि छै। बुढ़वा कहलकै हमर जे पैसा रहो हमरा लग सब हम दए देलियौ ट्रैक्टर के जोताय आब हमरा लग एको चौअन्नी नहि। हमरा लग छै ने हो। तऽ जाउ एकटा बरद आनैया। और सब टेंशन टेंशन टेंशन। हे गे तोरा कथी के टेंशन होइ छै? इएह हम बरद से साइब पूछै रोपि छी। देलकै आब कहिया 2 कट्ठा जोततै आ तऽ कहीं बरद कीन के लाबतै कि एना ट्रैक्टर हेतै लाबतै? एना 15 अगस्त सन से लोग रोपै छलै तब तक खेती रक्षा बंधन तक में खत्म कर छलै कहै छलै जितिया मे जी आइर मे पड़ी। साइब रोपि देलकै हमरे टा हँ खेत 2 कट्ठा बाकी। पहाड़ बना दै छी आइ हाँ, निकललै तऽ दसमा बुढ़वा छै पहाड़। हँ बरद लेने चलि से नहि ट्रैक्टर आड़ि मे गेल रहै तऽ जोता लेतियै ओहि दिना तऽ नहि हेतै। ना एके बेर करतै। कदबा कयल रहती तखनी नहि ने टेंशन रहती बरद के। काम पता रहै छै। तऽ से सुतल छलह कान मे तेल लए कऽ? समझियौ। हँ की भेल बैठू। वएह 2 कट्ठा टेंशन दए देने छै। ए, बजै छै भगवान। कते जोरसँ। हाँ। ट्रैक्टर आड़ि मे गेलै तऽ जोतायल कितने हेतै? जोतायल छै बिये तिये के जोतायल तऽ रोपतियै ओहिमे की अकर बाप कथी कथी ओकर बाप के कथी रोपबै? बरदे ने लाबि कऽ देत ओकर बाप। वएह कहलियै जे बिरार छलै ओ। काम कर ना। बिरार रे दू तऽ कोला बिरार मे काम तऽ कर। बुझै छह। काम कर ना वएह गप कहलू काम करऽ पड़तै ने खेत रोपऽ पड़तै ने। जाइ छै बाबू जाइ छै। आँय? जाइ छै। बाबू तऽ भजिया ले समझे। कहै छै हमरा भाज दे। समझी। आय पापा आँय? बुढ़वा के बाबू कतऽ जेतै बेकार में घूस कतऽ थाल पानि कतऽ? तू चुप। तऽ हम तऽ चुपिये छियै। देबै एको हुराट तू हम। बुझै वाला व्यक्ति छै। तऽ लै 10 गाम घुरे वाला व्यक्ति छै। कहू ने। हम ई नहि बाप रे, बुझै छियै बुझै वाला साहेब व्यक्ति बुझै छै। छथिन ने एखन तऽ का कहै छै? जे काम छेबे जे करै। काम हमरा राखू बुते ने, नहि हेतै। टका की करबै ई बाहर के? अखनी एहिठिना ने एहिठिना ने उ की कहै छै जे टका अहाँके जाउ नहि ने दिअ। घर मे नहि अहाँके टका दए देब। हाँ, राखबै वापस की करबै हम टाका? ए टाका बाटल हम देखने नहि आब छियै। केना के अहाँके बूढ़ आदमी के टका केना के कथी हैया दबाइ लए लियौ कफ सिरप कीन दे। बेसी बजा दै छै। ताहि आइ पर। गो दस बहुत वाला बेसी टका तऽ देल जाइ छै पार्लर। अरे पार्लर पार्लर आब की करबही तू जाके? ए आब धिया पुता भेलै आबो देखै छियै। संपत्ति के मोन होइ छै। जेतै जेतै मामूली आदमी के पुतोह छै यौ जेतै घुरतै। ए, साफ बिगाड़ कऽ छोड़ि देने छियै यौ। केस स्ट्रेट करा बाबू देख अखनिये बूढ़ भए गेलै हमर पुतोह। से नहि भेलै तऽ घरे मे लाबि कऽ दियौ ने टाका कथी लए देबै? पार्लर उठा के घर मे लाबि के तऽ देबै। की भेलै कहू ने लाबबै हम? तब कहलकै जहिने होइ छै गाछ तहिने होइ छै छै पात। पात। ताहि दुआरे अहूँ जहिने छै तहिने। हँ पार्लर के की की कोन अच्छा, कोन देबै लड़का बाबू, जाउ ने लाबबै? तब ई टेंशन हटि जेतै ने खेत वाला तब नीचे ने हेबै हमरा सबके। बड़ा टेंशन छै बियाह आइ 5 दिन से उखड़ के राखल छै। बिरार उपटा देल बिया लाल भए गेल। गेलियै आ हम बरद लए कऽ एलियै। कोइठिना छै शुभ हमहूँ काम मे जायब। विलम्ब कथी लए करै छी? हमहूँ जायब गैस करे भए तू गेल। कथी लए जब हम बौआइते छियै तऽ तू की जाउ, बौआ? जैसे आइ लाबिया काल्हि से जेतै? जोतऽ लगिए। ई जेतै हँ। काम मे हमर बाधा भए नहि जेबे ने जेबे ने नहि करतै। जेबै। तोहर 5टा टाका खेबह कि कोनो बात बात टका कोनो रहत आन ई विरान देखह। छियै यहाँ। अहाँके भजिया लिअ से। हँ यौ जाउ, कोनो जोरी कमी खोलने यौ अहाँके पैसा नहि राखत नहि, जेना ओहि अहाँके समय दू ओहि टाका समय फेर ई गलत बात नहि बाजू। कथी टाका मांगबै तब ने अहाँ देबै। आ कर कुटुम्ब के हम नहि राखै छियै आइ तक देखलियै मांगलू 10 टका। कथी लए मांगबै अहाँ? वएह गप कहलू अखनियो मांगै छी। जरूरी पड़ै छै ने। नहि छै जरूरी। कर कुटुम्ब एक रहै रत्ती छै जरूरी कथी नहि लए? छै साफे नहि छै जरूरी। आर टका नहि कहै ओ राखू अहाँ। बरद के तऽ करब। पूछै छै। जोतै वाला ले बाबू तऽ। रामखेलन नहि देखै वाला ला देखै वाला बड़ी बदमाश बताइ। करबै कि जाउ ने मूर्ख ठीके कहलहुँ जे है, आइ लाबे काल्हि से जोतऽ लगिए। हँ तऽ कथी करबै? दूध बाकी जाइ छी गा हां जा न दियो आबै छै लेब तुरंत दूध धान और या न की कहै छै जे दूध धान ओरिया ओहो ठीके भेलै कुकुरा खेलहा चाम आ कुटमा खेलहा दाम नहि ऊपर होइ छै ओकर लेबही की बुढ़वा दिलदारे छै दिलदारे नहि के पीठी पोछना रह एकरा नीक निकुत खाय लए दए दियौ ने एक छह दही ऊपर से दैत आ चाहे एक पीस मांस तो दैत रही तऽ ई पहाड़ के तोड़ि जे दिन बरद लए खेतो ने लाबियै एक किलो ओहिमे के डुबा छोड़ि दै छै गेलो हँ गेल या न चल न मोल लेलियै दुआर पर सुबह सुबह के जब ही से नहीं दिया असगरे ले के एलियै मोल के बरद बरद के पूछे काका छौ तऽ बरद कोइ न पूछै छै हाँ कतेक मे लेलियै 4000 लेलकै 4000 हाँ एको टका आशिक नहि छोड़लकै ए अहाँके पैसा बेसी रहए से की है ए, ई तऽ 2000 मे हेतै हे यौ ओना नहि बाजू अहाँ सब हम हो जिंदगी भरि माले जाले के राखने छी आ ई लोग कभी भैंस राखने रहए के हाँ तब तऽ एना लगैया ए 4000 मे तऽ पठरू देबे न करै छोड़ू छोड़ू भए गेलै बाछा छियै बाछा छी हँ हर जोतबै 2 कट्ठा बिरार खातिर किनलियै और बोहैया ए से हम पूछऽ लगलियै बड़े बुढ़ लेल जकाँ बात करी बुढ़ेल तऽ अहाँ छियै कहै छियै हर जोतबै तऽ की करबै हैं तऽ ओ घूरे पूजबै लए जाउ लए जाउ अहाँके चीज शुभ शुभ के लोग कहै छै नीके भेल नीके भेल कोन बनमानुख के दर्शन भए गेल हँ, चलि गेलै। जा। ए, ए, ई बाछा नहि नीक यऽ नांगरि हिलैया ए, नांगे रही लैया देखियौ नांगरि हिलबैया ए गामा के मनुष्य छियै ए, या या ने तू कथी लए हूँ हूँ करै छी एक न मांगलियो तऽ देबे नहि केलको अपना ओर खातिर कीन कऽ लाबी या या ने देखी तऽ ले न पटा निकलि जेतै बाइन कऽ तोरा हम एक दिनमे सब कुछ कए देबो हँ कोना गेलियै यौ ए बेचे मुँह पर की हँ चिन्है छी तू चाचा नाथा चिन्हा दे भर ना कम बड़ी कोना गेलियै यौ समधी एकोटा बहरे छै एखनी बाबू गो हँ अरे गेला वाला वाला दुआर पर देखी ना बाछा छै बाप रे भीड़ नहि दै छै एते रे दू बधा न कहिया न लए के एतै ए, कोना गेल ने बाहर एक नम्बर छै दूध धान लए घर बहल छै की से हम पूछऽ लगलियै ले लाबलियै आ जोते तऽ ओ बड़ा दै छियै तऽ हर बहतै ने घर निकाल आ जोत एको आतर जोत के जा जोत। के बोते हो कहल के बुझि के गेल छै हर अंधुन बहै छै अपने समांग ल रवि सोम बहै छै ने हर यौ ए, की करतै नहि बहतै की कहै छै नहि पियाल बहबै पियाल छै तऽ नहि बहतै अतबे टा कहै छै बरद कते हजार मे देलक कते लागै है जे जे। हम तऽ लोक बाप देखने छौ बरद तऽ ठीके कहै छै तोहर बाप दसना देखने छ बरद हे दसना की कराब हम तऽ बजते छियै कीन कऽ आनिते छी उएह गप हमहूँ कहलियै देखियौ अरे तऽ दूध धान बरद नहि देतै। बहतै अदंते हँ छै क्या दूध दांत धान छै लाबै जाइ पूरा दन्ते छै तऽ अतबे लए कऽ केना कऽ जोत ई केना तऽ अदंते छै ई हर आ बोते एकेटा मे होइ छै बाप पापा की छै मनुष्य छै तऽ बाछी छियै हँ बाछिए जोतबै है है तेरी वाला कथी जाइ छै एकोटा कोनो काम कहल के बरद छियै बरद जे एना होइ छै बरद अहाँके दुआरि पर कहियो बरद रहै नहि ओ हम कहियो नहि राखने छी माल जाल नाम के एकदम नांगरि रहै अहाँ द्वार पर नहि गाय राखने रहियै देखने नहि रहियै केहन पालल छलै फिटिर फिटिर के गेलियै जे हम तुरते कीन के लाबि दै केना छियै कऽ बुझै छियै जे ई बाछी नहि छियै अथी ए बरद बाछी छै कि ए बच्चा बाछी छै? छियै हम पहिले कहैत रहे बाबू के नहि हेतौ तोरा नहि जोतबै गै तऽ टका के पूछै छै पैर कीन कऽ आनबै इएह जोतबै तऽ एक साल एबरी तब किनबे करू अगिला साल रोपबै छियै हँ हँ पानि घर लाउ छलै नाउ ने से केहन केना पानि घर छलै तऽ कहलियै हम ओते कल तू अकरे जनमल छ केहन छ आँय? नहीं लोग तऽ कहैत रहे ओकरे तऽ जनमल बुझै वाला छियै। भेलै लेकिन अहाँ केना के ई बाछा बाछा के बाछी कीन के हर हर में लोग खुशी से हम कहै छी देखे नहि लागल ये। आगू पाछू देख के नहि लिअ काका पड़ै अहाँ छै। के नहि ने लागल ये। 2-3 सौ में देलकै, ई देखो न लगे। कोन 2-3 सौ में देलकै? इएह। मूर्ख आदमी न तनी 125 टका लेलकै, बाबना के देने छलै। बुढ़बा बाबू तऽ हमर नामो या गामो करबै। 125 टका। के? बाबना के दान केने रहे। आ बभना लऽ से लेलियै? ठाकुर अहाँके चल चल जाइ जाइत रहे। छलै, कहलियै कहै जे कतऽ जाइ छह दर्शन काका? कहलियै बाछा किनै। कहै छै हमरे ले ले ले। तब केना देखबै बाछी छियै या बाछा छियै? साँचे के अगरे बेटी छ। कहैत रहे लोग जकरे बेटी चाप हाँ। हम गेलियै। सएह कहै छै। हँ, वएह कही, नीक से कही ने। जा हे, ई एकरा बोलो से नहि खैर हम खियेबै ई नहि ऐसे तऽ नहि। लोग पठा दे जतऽ लाभ तत। जाओ अपन। तोरा कहैत रहे बाबू। बभना के दए दे। 125 टका के कोनो बात छै ये? ओए, तऽ एकरा कुटी काटि के के खियेतै? हमे खिएबै। तऽ जाओ बरद लगतै। तऽ चलो ने। है एकोटा काम नहि। एबरी देब ठैक लेलकै। जतै जाइ छै ततै अथी नहि जा दै छै, तहन से लब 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 करैत रहै छियै या मेजबान कतौ नहि जा। हम बरद चिन्है छै। चिन्है छियै ने तऽ? चल, बरद नहि लगै नहि चिन्है छै अबरी खेत जोतेतै या रोपेतै। ई लद पकड़ा, लद पकड़ा ने। ओहो नहि उठैया। ए, असगर उठते करिया लद मार तार दिए दे गई। नहि जा चमो लरू कटरू अथी करे लो साफे तो यो खतम अपने छै। लावली तो। लुच लुची कते रहै छै, पानिगर कते रहै छै। ये क्या सटका में तोरा हम डेन पाखुर उखाड़ि देबो। जे हो कुछ लाबै छियै तऽ उमर ई सब खुश नहि रहै तऽ को चलि गेलै दसना के। आ मोट केहन बात बाजै छै सब बड़ा पूत। बाबू, अब ये ना रहतो, ई काम भए गेलै तऽ सबके खोल के हटा देबै के ना रहतो। जो ने 200 टका ककरो दए दिए, ओ खोलि देतौ। खाय पिए छोड़ा सबके दए दिए। के भेटतै? ओ छोड़ा भेटतै आनंद। के करा देबै 200 टका? हमरा की करबै? नहीं, यहाँ बस का बात नहीं छै, कोनो काम के नहीं। से की? कोनो काम है यहाँ के 10 मिनट रह। तऽ खोलबै हमे। पानि पड़तै, एक रति सड़ि जेतै तऽ डबल पैसा ले लेतै। की? छोड़ दे लालिया ना। की की कहै छै जे उ कहै छै अपने खोलि लेबै, कथी लए बोलै? सीढ़ी लग गेलै। उएह छोड़ कहै दे, 200 यहाँ टका के जो नहीं ने हेतै, हम जाइ छियै सीढ़ी लाबै लए, छोड़ दे। हेलो बा सीढ़ी आ सीधो नहि यौ, कथी ले टका भले। 200-300 टका कोन भारी बात छै? हँ, तू एकरा खोले सकबी चाहे छै, कहे तो तोरा चढ़ल। छोड़ दह ना, उ छोड़ा अपने खोलि खोलतै, लेबै खाली ना। सीढ़ी पकड़ि तू देतै। सब काम तऽ अपने कर लै छी आ कर लै छी, देखै छियौ। हेतै। केहन काम छोड़। करै? ए, हटू हटू, ओए तोरा अबै तऽ बात। जाओ यहाँ, एक ना घुर के नहीं जाओ। कथी ल अहाँ चढ़ै छियै? भेलै नहि भेलै। ए मूर्ख आदमी, उतर कऽ दह ने। ककरो लुरि ढंग नहि छै। तोर एकटा बड़ लुरि ढंग छौ, मरबो सटका। अइया ओतऽ कंडा छूटि गेलै। गई आबो भोज ओरेले, आबो जाइ जेबी तऽ एहिठिना धेने रहबी। आँय, मन की कहै छौ गे? नहि, अखनी ओते रह। गिरबे नहि नीकसँ। ए ओ ए ए नहि सुन ने। कथी कथी कहै? लब लब नहि कर, नहि हेतौ। की करबै? अंत कर सामान के छोड़ि देबै ओहिना। हमे अपने खोलै छियै, तोरा बुते नहि हेतौ उतर। है खसि पड़बै तऽ बोलो सब बूढ़ आदमी तऽ। हम ही खसि पड़बै? तऽ तू तू कना खसि चढ़बी? पड़बा, उतर ने। बाबू, तू खसि पड़बी। हे, ऊ खसतै जे हमे खसब? छोड़ि न दियौ बहा, ये लोल नहि करू बा। नहि हेतौ उतर। है तेरी भैया, लिअ कोफ्ता। बच्चा कतऽ यऽ? घरमे। घर में छै, लए के गेल छलै टोल पर बना। के? ओकरा लए के जते मन खेलै छै से हेबे ने। खसतो ई। कतऽ गेल रहै लड़ैत लड़ैत? ए, खेलै छलै भरा ले। चलै छलै कतऽ से कतऽ। आइ काल्हि माल जाल आबै छै ओने से हर तर बस। लड़ू लड़ू। या। जा। जा, जा। जा जा जा। या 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 या। हे हे हे, हाँ। ए हे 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 हे, हटो ने, ओना खोलै छियै, खसि पड़तै के छै? तऽ। के छै, के छै गो? हाँ हाँ, ओ तऽ ले ले जो जो ले जो। देखै छी, पैसा देलकै ओकरा, जा। ओहि हेड़ में उछड़तै ओहि हेड़ में। धिया संग टांग हाथ भेलै, खेलतै नहि तऽ वही। भैया, देखली देखली मेह बड़ा हाँ। खसलै। खसऽ दऽ। हाँ, खसलै, एते लोग छै। खसतै तब ने जमा कहली हेतै। नहि। कतऽ जाइ छी? कतऽ कतऽ जेबही? पूरे ले ले लोग देखी, सब देखी। संगे। हट जा। 200 टका दए अथी ककरो आ खोला। कहलियै नहि चढ़ू, 200 टका बलू दए दै छियै, ओहि छोड़ा के लाबै छियै हम। या 200 टका लो। नहि, छोड़ि दियौ ने, साँझमे मौसे ले ए आनबै। 200 टका लो। साँझमे मौसे ले दए आनबै, देबै सब हम, प्राणी केकरो खा लेबै। काम करा नहि लेबै। चढ़ ने तू कह। कहै छी नहि सुनै छियै। छोड़ दे ने, करै छै तऽ क्या लोग छै। बाप रे, कौआ देख कथी लए लगल छियै अहाँ? बगुआ लगै छै, लुच लुच करैत रही। काम करे में ई आइ के छियै। काम केला दे छै, रहले न जाइ छै। नहि जाइ छै, नहि समझ। 200 टका मामूली चीज नहि छै, आ 200 टका के माउस लए आनबै तऽ सब परानी खेबै ने। हँ, तऽ कनि हिसाब से चढ़ब ने। कनि बात से चढ़। 5,000 टका के दब। ए, कहिया हम खसल ये जे खसि पड़बै? हम नहि सकब जाना। नहि सकब, जाउ ने। पकड़ दही ने रे। सीढ़ियो पकड़ देब। कोनो जरूरी नहि छै सीढ़ी पकड़े, जेना हम कोलका धिया। अच्छा लिअ, खोलियौ तऽ केना खोलै छी। देखियौ ने केना खोलै छै। सब बापूत बुझै छै जे हम बड़का नेता छी। ए, ओ सब कए कऽ तऽ हमरो आरके रिटायर भए गेल छी। टका पैसा हमरा आरके देखने छियै कि नहि देखने? दू सए टका फ्री जनरेटर के लाओ तऽ हे ई लाओ, तुरन्त भए गेलै। जनरेटर की लेतै? देखी, देखी, ए कोना गेल बाबू गौ बाबू, हे देखी। कहिते रहियै ने हमरा। कहिते छियै, कहिते छियै, डाँड़ो मे भर पड़लै आँय। लगला मन ठीक भेला? कहबै जे काम नहि करे ला सरिया। अहाँ कहै छी जे नहि करतै से। टूटलै, टूटलै। देखी से तऽ लागल छै एकरा पर। 200 टका माप 2000 खर्चा भेलै, या गेलै। चल, खिली चल, चल, चल। खिली गेलै, गेल बाबू गौ बाबू। की भेलै? चल, देखै छी ने तऽ। उठबो ने तऽ ओतऽ दियौ ने। केना भेलै रे? खसि पड़लै? सीढ़ी तीढ़ी लेने चलि गेलै। जो काम नहि तोरा करे कहैत रहियौ सोचै ने। दुनटा बाप बेटा मिल कऽ करबै। 200 टका। कोइ बात नहि बजऽ, अपने लब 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 करैत रहै छ, अपने लब लब करै छ। कहै छै जे नहि एकटा होत काम कर ने। हमरा भूतंगा जाबो। 200 टका के चक्कर दू मे सए गेलै टका ने के 2000। चक्कर मे 2000 गेलो। एकरा कोनो भाषा साइकिले पर हो न तऽ जही पर हो, दए आबी एकरा गाम के। डाँड़ बेसी टूटि गेलै तऽ आब लए जेतौ बड़का हॉस्पिटल लए जेबही, बेसी टका खर्चा हेतौ। हाँ, छोड़ दे। मिला काम कर। रहो ए बाबू, रहो, साइकिल लाबै छै, सीढ़ी के कनि बगल मे दे। साइकिल पर नहि हेतै। नहि तऽ सीढ़िए पर लए ने चल रे। अइबो, बैठू हे, चलू, यहाँ के दे आबै छी काम, यहाँ एहिना रहै। के तो गिर लगा डाँड़ में चोट पर हॉस्पिटल काम उठा के धान कोनो ओहि भागे। पकड़ दियौ ने, यहाँ कोनो जे भागे। पकड़े छौ तही ओहि पर दही। सोना भाजा चल जेतै। डॉक्टर लगे कष्ट अठना रहतै तऽ एहिना ही करतै। बात नहि मानै। बैठा ने जल्दी, एकरा लए चल। टेंशन दे वाला काम करैत रहै छी। बैठू समधिया, बैठू, बैठू। ओ तऽ हॉस्पिटल बैठू, लए बैठू। जेबै। बैठू, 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 बढ़िआँ से बैठू, बढ़िआँ से बैठू। देखै छी। छै कि जान की नहि रे? गौ साफे तरे माथा। एकटा मुसरा केरा डपोटला ने बान्हि दही ने रे। कहैत रहियै एगो नहि करे ना, नहि हेतौ तोरा। रहू। और नीक से करू ने। एगो नहि छै लाइग, नहि छै लाइग, नहि छै लाइग, कतौ नहि लाइग रे। हटा, घुसा। रे बीचे। अरे एहिमे। केहन गोरा छियै। एहिमे। गाब। हाँ, जा न दही। कोनो भाजा जाय के छै ना, पकड़, हाँ, रह रह रह, पकड़ न। कहै छी तऽ कहै छी। हाथ उठा, पकड़, पकड़ू। ई कोन बात भेलै यौ? चल, देखी तऽ देह कनि सोझ करू ने। अरे ई जतै अना ठेकहुन ठेकै छै रे, जूना लानक रे जूना, अब बान्हिए दे बीच मे। गोलिया के बान्ह न तऽ। निकाल, एहिमे नहि जेतौ ई। गोलिया के बान्ह। एहिमे नहि जेतौ ई। वाह, एगो बाबू। आँय? अगाड़ी में खाल से सीट तक चलि जाइ छै, एक के निकालू ने एकरा। सीढ़िए पर दही बढ़िया। तब तऽ मुँहो घोसिया जेतै थाले मे। तऽ सीढ़िए पर दही। सीढ़िए पर दही रो, लए जे जेबही। हॉस्पिटल लए जाय खाली साइकिल करतै, ई सीढ़ी करतै, एम्बुलेंस वाला तऽ नहि छै। पैसा लगतै ने 4000 एम्बुलेंस मे। मुड़ी कनि तान न रहू, मुड़ी कनि तान न रहू। आगो बा, कहलिए, हम कहलिए बाबू आगू। करे ओने कर, पसारिए कर ने कनि। हॉस्पिटल देखै छी जेबी में गेलै, कोना गेलै मोबाइल। एहि एहि दोग मे टांग देबै, डाँड़ तऽ छै ने, एहिना पकड़। रह गो, हैया देखी मोबाइल कोइ निकलै छै, होश खत्म कए देना छै। छोड़ दे ने, रह दे। रह दे, टांगे में रहलै तऽ। आन गो, उठा बाबू। नीक से ना जी हॉस्पिटल। ले चल। कहाँ पर लिया ने? कोना मात देबही? चलही। हाँ। साँझ खिना हम चलि जेबो। गोंगी हेतौ तऽ से राखने रहिहे रान्हि कऽ गोंगिए मरै छी से सुरते ने माछ मरबै अखनी के 95 बरस भेलैए 100 बरस पूर्वे नहि केलैए चल ना उठाओ खूब मजाक लगै छौ दाइ पकड़ पकड़ू ना एकरा कन्हा पर लिअ पड़तै बड भारी मजाक लगै छै बना भेल जो कतबो कहि कऽ हारि गेलियै राम खेलन कते ओते दूर लादमी चल ना अथिया बना ले छै रे बाबू हौसी मजाक और नहि ने पकड़ कर आबऽ दही ने रह न रे आँय। लड़बै करा उठबा ऊपर में आ उठबा कोन ठिना छै अथी आ तऽ एहिठाम ला चल हँ। ओही हमर नीक लगै छै कहै छियै ने। नीक से ना ना जाब दवाई तवा करके ना ना जाब साहब एते कान भारी भेलै समझियो हँ समझियो समझी रो राम खेलन राख राख न कहै छियौ बजलौ तऽ एखनी रो ये के दे रोसे में हवा कहलकै तकर बाद कतौ किछो राख न हे एखनी एक बेर बजलै नहि ने चलि गेलै। तखनिये हँ कहने रे देख दिन एक बेर देखै छी की करैत की भए गेलौ की लेनी के देनी भेलौ ने बाबू तू खाली चाब रस्सिए लैत लैत बुढ़वा के तू जान लए लेली तू खाली अखनी मरे वाला रहे बुढ़वा बूढ़ो रहे तऽ आनि पानि से जंजाल रे कहते केना के आब ससुरारो हम जेबै रहलै कतौ भए कऽ कोन जवाब देबै आब हम फूल चोरी के कनिये कहूँ कुकी चले दुख दुखिए टा छै दुख दुखिए टा छेबे करे चलि जेतै लेकिन नहि रहतै अने सुन न चल चल आमा छै आबी सुन न कहै छै बाबू यौ नहि छै बाबू। कतौ नहि छै देखियौ ने अहाँके नहि रहलै नहि रहलै आब। नहि रहलै कनिये कला रहतै। बाबू बाबू यौ गौ बा। सुन न सुन न कहै छै लोग ससुरा रुकना देली ने तू लोग जमा हेतै चुप न कहै छै। हम ओकरे छियै तू चुप बोल छियै बिछैन डहि गेलै चुप न कहै। कोनो सार छै दोसर छोड़ दे न पड़ोसियो में छै ने भाय तनी एगो बाप एकेटा बेटी रहे गो बेटियो मरि गेलै बेटी तऽ यहाँ टा छै आब कहाँ छै एकरा पूत करण कहाँ रहेगा नहि रहै से तऽ बात बदलियौ तऽ तबो तऽ सेटा तऽ मुरबा जी ले जब तक रे सांस छै चलते रे गो परान छेबे करे रह न रे एगो हुक की छेबे करे हमर गप सुन ले ना सुन रे गप सुन एगो कतौ न चलै छै गो। हमर गप सुन रे एगो कतौ न चलै छै ई। कथी न चलै छै? नारी नारी छै लौकी रे रह न कहै छौ तोरा सुन गे, हमर गप सुन। एगो बाप के कहते मेजबान गो ओहि गाम में सब लोग मरि गेलै कत कराला जेबै गो ओहिना चलि जाउ दुनिया हमर अनेरे बोयालपुर बा हँ कहिया हम फलना गाम वाला छियै हमर तो अखनी तक ससुराल जाइ छी कते मान पान है जो गप- छोड़ ना तोरा ससुर नहि नहि छलै बेमान बाबू छेबे करे कनिए के छै रे। हमर गप सुन न। का ई तऽ हुक हुकी छै हमर गप सुन रे हॉस्पिटल जखनी लए गेली हॉस्पिटल लए गेली जखनी तखनी तोरा 10-20 हजार के लफड़ा पड़ि गेलै लागि गेलै तऽ की होतै आ बचबो न करतै नहि बचतै तब तऽ कोनो बात नहि तऽ ताहि दुआरे एकटा काम कर। एकरा चल कोनो ठिना एकरा जलाइए देबै केना के जला देबै अगर लोग की प्याला में जरना के ढेरी छै चल ना वही पर राखि देबै रे चल ना रे उठा ना ऊपर मत उठा दे बाबू यौ। उठा ना उठा ना उठा ना उठा ना उठा ना वही पे फेंक ना दही उठा ना उठा ना उठा ना बाबू जा ना दही जे जाय वाला छै जाय वाला के एगो चल चल आमा छै गो छेबे करे फक फक छेबे करे उठा ना उठा ना उठा ना रे उठा ओए दा एना मत उठा के दही पे कतऽ ला देबी उठा उठा ऊपर मत उठै जे लहास भए गेलै भरिसक भारी भए गेलै बाबू एगो आत्मा के शांति भेटत हो एगो माफ करिया कहल सुनाल बे कहल जगह काम गेली करे ले जवान रहे हम गाना ई जे छै से बेसी कला जे भए जेतौ कठुआल जाइ छै कठुआल जाइ छै मरल छै कहाँ रे अखनी कनी के फक कनिया के छै तऽ कठुएतै ना हॉस्पिटल लए जेबही तखनी पैसा लगतौ पैसा 10-20 हजार में भोज भए जेतै पूरी जिलेबी कए दियै गाँव के भरि तार खिया दियै चारिटा मिष्टान कए दियै चारिटा मिष्टान फुलसबी के की कहबै कहे उ भरना खा के चलि आयल छी आ जखनी कतौ बाजार चलू कहियै छोड़ि दे ने दोसर दिन डॉक्टर लग फोन केने रहियै लगाइए देबै कने। निके रहे बुढ़वा को। लगाइए देबही। दे दे तब न नहीं आगो। बुढ़वा निके रहे गो। बुढ़वा हमरा कोनो काम न करो दे चले गो। अब गो आप कना करबे, आप करे बाबू को बड काम करे चले। काम करे छलै छोड़ दे, हुक टाइम छै जाबै ना होने ते जरना में डहि जेतै। चल घर में जेकर दे दे ना हम कना के देबै, समधी रहे रे। हम कना हे अपना से देबै गो। ओकरा पुत करल नहीं रहे नहीं जमाइयो एक देते ठीक करके पकड़ पकड़। कत देबी अखनी कथी ताकी। अयो बा बाबू गो गो सन बाप गो कोई दिन घुरबै को कोनो दिन घुरे के नहीं छै ना तई घुरै छै ना ओते नहीं घुरे के छै, टाइम नहीं छै। कोई दिन नहीं घुरबी जो एके टा घुर के चढ़ देबै। मूल मुंह में कदली तोरे में धरा दे, तोरे में तोरे में मुंह में देबै की नहीं जमे तोर में कते छै, जमे तोर में दे छै। हां बेटा दे छै मुंह में अतिया बुझा जो लगाने को। लग जेतै चढ़ के लगा एही ना तखनी नहीं पकड़ल के मुंह में नहीं पकड़ल के। अगो बाप गो हां छोड़ दे बाबू अगो गोर लगे छो गो मां को भूत बन गई तो। ए हे भगवान, हे भगवान, एते कम मच्छर है, हम माला जाले छियै। अपन हिस्सा धुइया क्या देलकै है, गोहाली में एते धुइया छियै। ए अरे तो अरे रोपा कतऽ सुतल रहियै, ई कतऽ ले आनलक? ई तऽ लोग मरै छै तब जाकऽ एते झटनाके जरूरी पड़ै छै। ई सब की सोचलकै नहि सोचलकै, आनि कऽ हमरा झरना ढेरीमे आगि लगेने छै। दसना मरैवला अखनी छ, एके बेर गनु झा मरने से सबके चिन्ह लेलको। देखी तऽ एते झरनामे केना कऽ आगि लगा देलकै, केना कऽ एते ऊपरसँ उतरबो करबै। हँ सीढ़ी तीढ़ी दुनू बापू तऽ बकनैरे छै। हँ कन्या की की मच्छर में का सुता देलकै घूर कए देल। देखी तो छोड़ा सबके कहि देलियै तो सबटा खोल के राखि देलकै। छोटका काम खातिर बड़का काम कए देलियै। 200 टके ले देखाय की करे की भए गेलै, काम तऽ भए गेलै। 200 टका खातिर आब घरो में जे बजबी ओहू छोड़ा से शॉर्टकट तू करैत रहै छी, तू करैत रहै छी बाबू। तो हम केलियै शैतानी दिमाग ये तो हम केलियै, खुरपाती दिमाग से यूज करऽ लगै। हम नहि ने केलियै, हमरा ई तू कहै छी हम नहि की ने करैत केलियै। की भए गेलै? ए बौआ बढ़िया से खोल तोड़ के 200 टका नहीं 300 टका देबो, 1 किलो मुर्गी लाबि के दए देबो। इएह बात जे भेल रहतै तखन केना तऽ तू कते हो दै छी कोनो काम, कते बढ़िया रहे। जखनी हमर बुढ़वा के ई काम क्या छोड़ ना, जेल गेलै ना ओहो दिमाग से एकटा उतरि गेलै, चलि गेलै, चलि गेलै, डेहियो गेलै ना। संताप सबटा केना के छोड़ ना, डेहियो कनिया ला नहीं बजिए ई सब बात, धारणा क्या देना। मन के कनी मन स्थिर के चल, मन के रुख कर दे जो तू अंगना ता। मन स्थिर कर, मन मन स्थिर कर। मन हेते अलची देखा दे कि बुढ़वा के आगि दए के एलची, बुढ़वा के देखा दे कि आगि दए के एलची गो बाप की कहब। बाबू के लए गेलै हॉस्पिटल, की भेलै नहि भेलै सीढ़िए पर लए के गेलैया। डाँट टूटलै कि मैच पड़ल छै डाँटमे से नहि था। जखन तक नहि हमरा तऽ चिन्ता पसल जाइ छै मनमे, हमरा एकदम डर लगै छै। एखनी तक एलै नहि दुनू टा घुरि कऽ, बुढ़बो नहि एलै ओहो नहि एलै, केना हेतै की हेतै से नहि। ठीक है ना सब चीज अतऽ बैसू ना, ठीक है जे सुन ना ए सबके राख ने बढ़िया माछ लागै छ। हां हम मानि लेलक ओकरा 3 दिन भए गेलै छै। नहि छै ओते हाई सोच करे के नहि छै, ठीके छै, सब बढ़िया छै। डॉक्टर कहलकै कोनो टेंशन लै वाला नहि बात कोनो खासियत नहि छै। नहि छै। नहि नहि तऽ एकदम। छोड़ि कऽ कथी लए चलि आ एलखिन? डॉक्टर कहलकै जा कनि मनि पैसा के व्यवस्था करियौ, हँ, पैसा लए के जा उएह पड़तै लिए ने। तऽ काल्हि भोर मे एकरा काल्हि पठा भोर मे जेबै, डॉक्टर कहलकै 24 घंटा हमरो पैसा करा के कमी भए गेलै। लए के हमरा जेबै। एखनो चिन्ह नहि आबै छै। नहि अखनी छोड़ि दियौ, काल्हि जा लगबै तब। हँ तऽ केना कऽ सकै बाबू के छोड़ि देलियै यऽ? नीके छलै, बजलै हमरा, कहलकै मेजबान जा, हम एहिठिना रहै छियै, नहि कोनो बात छै, हँ। डॉक्टर छै, हमे छी, हमरा से खूब बजलै। ए नहि छै कोनो टेंशन कनिया, तू टेंशन नहि ले। ओ मरे वाला छै अखनी, ओ तऽ कते के मारि के मरतै। रुको, हम मोबाइल लए कऽ आबै छी अपन। मोबाइल की करतै ई गो? जखनी फोन करे वाला बात कर, तू तऽ फोन नहि करत, ये बात कर ने बुझली ने, एकरा चौबीस घंटा कर। नंबर लाबू तऽ बाबू के, हमरा नंबर नहि छै, नंबर डिलीट भए तऽ गेल। की करबै फोन कए के से बात फोन कर? करबै बाबू हम के। कहै छियै तऽ नहि बुझै छियै। ना, हम हाँ तेरी में आब पलो से टेंशन हेतै ओकरो। हेलो, की जानी जाल के झोलम लगै छी अपन काम करऽ दिअ, काम करऽ दिअ, पानि तानि हेतै कोनो से खाली। हमरा नंबर लाबू ने, हम बाबू से भोर बात मे दियौ, बात साँझ करबै। साँझ मे गप करै छी। भाड़ा बर्तन दे आबऽ पापा पड़तै। देतै ने। हमरो सुना तऽ ना काम रहल बचै ना, सुता। भाड़ा बर्तन फेर दे आबऽ पड़तै सब हॉस्पिटले के चीज। नंबर देतै कतौ? अखनी नहि हेतै, देबै कोन कखनो। हॉस्पिटल मे देने छियै? मन नीचे नहि हेतै, टीचिंग हॉस्पिटल मे देबै। तऽ हम जाइ छियै, एलियै मोबाइल तोबाइल यहाँ। कह देखना ना सुनना छै, जाइ छियै कतऽ? पूछते पूछते चलि जाउ। नहि बाबू, ओहो जो हो जबरदस्ती वाला बात। काल्हि खुमा जेबै, भोर मे हमहूँ जेबै। नहि, फोन नंबर लाबू हमरा जल्दी, हमरा मन आब मन मे हमर डर पैसि गेल यऽ, लाबू जल्दी अहाँ। कथी मन मे डर पैसि गेलियै? नंबर लाबू हमरा बाबू के जल्दी। बाबू के नंबर कतऽ भेटत? आँय? कतऽ भेटतै? तऽ कथी कथी मे नहि भेटतै? बाबू कोनो मोबाइल नहि छै से? मोबाइल काम नहि करतै, मोबाइल या मोबाइल रहना से की छै? मोबाइल में कामो होना चाहिए। कथी ले चार्ज नहि छै? चार्ज तऽ तते चार्ज भए गेलै, डिस्चार्ज भए गेलै। कथी भेलै? बुढ़वा नहि रहलै गो। ओ बाबू गो, बाबू गो। अरे, नहि कहना अपना से याद जाके हम ऐसे बुढ़वा गो। बाबू हमर मरि गेलै, केना मरि गेलै? बुढ़वा बाबू लग जेबै। सपूत बा, जे भेलै से तऽ भए गेलै। बाबू लग जेबै। बाबू बोलो ना, उ आगि देलियै, आगि देलियै। दे। नहि जोना, नहि जोना, आगि देलियै, आगि देलियै अपना से बुढ़वा के। बाबू एगो मुँह में लागि देलियै, मुँह में अपना से। दे गेल हेतौ, छोड़ा ना। चलि गेल। धोती तोती सब दे गेल हेतै, कुर्ता तुर्ता सब। एगो एगो नहि नहि जो, नहि जो। हेलो, मरलहा संगे मरतै यार। कतऽ गो, कतऽ भेटतौ आब? ऊपर ऊपर गो बा। फोने लगतै। लगतै। अरे बड़ा समट न रे। ए सब दे। बड़ा समट न रे, की ताके जे। नहि कान, नहि कान। सब दे। नहि देखी तऽ के छियै बाबू? जा गे फुलचबे, की भेल गे? देखी तऽ बाप गो, कना कना कर, की भेलो? के गे? ए गे करी ने सब काउकड़ी चाउर खेलक तऽ दसना तब मरतो। ना सीढ़ी का दूरी करबै। फेकना फेकना। ए कतऽ गेलो ससुर तो? सीढ़ियो कहाँ डहलै रे? उड़े जब ले। सीढ़ी नहि डहलै तऽ मनुष्य डहल हेतै? ए सब दे। हँ। हम ई पूछै छी, ए दुनिया में हमी ठकल भेटल दुनू बाप बेटा ओए, के। कतऽ मरलै? नहि देखै छी, लड़ै छै अपना से। हॉस्पिटल में ठीक करेलियै, 10,000 टका महीना नहि लेलकै डॉक्टर। कोन टका लए लागल। गेलियै हॉस्पिटल? बेहोश रहे, सुरता छा? कुर्ता छै किछो एकरा? आठ कल चार दिल बाबू मर ओहिना गेल। जा चलिए, हे, कते हे। पानि में छै। फुलचबी बड़े काटा झरना के ढेरी। हां। ए हमरे टा होते मच्छर लगे। पागल छै बुढ़वा। देख एते बेहोश रही। कहै छै दुनिया चलै छै आ तैठिना ई दुनू बापू तऽ हमरा मजबूरी में देलू है। डॉक्टर की कहलकै? खसलै ना, एकरा शरीर में ठंडी प्रवेश भए गेल छै। तऽ छोड़ि बगल में घूर के के जमा ढेरी पर दे। एक के सारा चीज क्या के ओकरा लाबलियै? पूरा रंग अंग अंग चदलिए हवे तो। बड़ा गरम क्या के पूरा होसतन छै तब लुरगुज भेलै ई। आय ते कना झूठ बोल, हम त अहाँ के घर वाली छी ना, एहनो मजाक करल जाइ छै? हम कहलियै कहि कहि दै छै, ओहिना देखै नहि, छै नहि। बाप खातिर कान। की नहीं कानबे बाप खातिर त हम मर जतियै सब प्राण के त्याग हम कऽ। पहचानै छियै हे? नु झा एके बेर मोर 10,000 10,000 तोही टा 10,000 क्या हजार लगलो रे 20 20,000 बाबू चल 50,000 लगतै 1 लाख लगतै। तब ने ठीक भेलै। गैन कऽ दिअ पर तब ने टाका ठीक कमी भेलै। छै। नहि तब कहलियै बाबू जे बछा कीन कऽ लाबलकै। कहलियै जते पैसा लगतै ने हमर हमरा ससुर बाबू कोनो टाका पूरा पैसा के खर्चा कमी। कर, हमर ससुर के कमी नहि छै कोनो तब चीज के। केलिए ना, तब ने टका खर्चा केलिए। कतौ ऊपर में जाना ढेरी पर जे सुता देली की कतऽ? सोच के सुते बेहोश रहिए अहाँ, जो अहाँके कोनो चीज सुनते नहि। सुखे सुते दुखे सुतेलियै कि सुख ए, देलियै? सुखे सुतेलियै कि हमरा दुखे? बाबू के सुतेलियै बड़ जरना पर से कहू ने कथी ए, टेंशन तैमे अहाँके? डॉक्टरे कहलकै ये भात के डॉक्टर ये तऽ हमरा सुनते तऽ डॉक्टर जरना पर कथी सुताबै लए? के जरना पर सुता के आ दुए ढेरी में ताव लगाबियै जे बुढ़वा के अपने जे टनटना टनकतौ जेतै। ने अपने उठि के एतौ। तै हे गई ई सब सोचल के तेसर के कथी सोचलकै? संपत्ति तऽ हमरा कमी नहि छै। हँ। ई सब सोचल के ई मरि गेल। हँ। आ हम केलियै हमर नौटंकी। हँ। बुझलिही ने? हँ। डरामा कलेक्टर छियै हम, कलाकार। हँ। ओ केलियै हम एकटा सिस्टम मे एकटा होइ छै ने से केलियै। बाबू कह तऽ चुप रहो। बस सोच एकर मतलब दुनूटा बाप बेटा मिलके मारै चाहै। एकटा गप करह तोरे समझी सना सुनू ने, कहै छी एकटा गप कह तऽ हमर तोरा बाप सामने बुढ़ा मे भेल छै ने, मरियो जेतै तैयो भगवान कसम तोरा के सामने मे अगर दस हजार से गया नहि मरै यहाँ छै। बाप के बड मारै डाँड़ छियै हम। टूटतै के डाँड़ टूटतै के नकल अथी छै के अंठे नहि है तऽ पुछियौ कते कानल यऽ तोरा एकरा। सामने अहाँ मे कान लिए? गौ बाप लोर से आँखि दे भिजा देलकै। तोरा सामने मे देखला डाँड़ टूटल हेतै। की? नीक से कानल हुए या कि गलती आँखि से लोर से सौंसे दे बुढ़वा के दे भीज गेल। तब जाके घूर केलकै पथर पथर चुमा लै छलियै तब आ कहै छै नहि मानै छै। कह तोरा सामने मे अगर डाँड़ टूटल है करना छै पापा, अहाँके दिअ बा- मजाक बाबा, करना चाही। तोरा सामने मे अगर डाँड़ टूटल रह बाबू के खाय लए दियौ। ओहिना ठीक भए गेल बगैर पैसे के। टूटे छै। बाबू देखो, खाय ले। घोंघी तीमन दियौ, घोंघी तीमन। नौटंकी केना घोंघी तीमन खा लिअ बाप, खा लिअ। डाँड़ टूटे छै। कुछो नहि हेतै, ककरो कुछो बिगाड़ नहि छियै जे कुछो हेतै। हमर बाप के हमर ससुर के तऽ बुझी अमृत पी के गेल छै, नहि मरतै तब नहि मरै छै। बेजा दे दियौ। केना बहाना डाँड़ टूटल लै ने बहाना लगेल बगैर बगैर पैसे से ठीक भए गेलै। बहाना लगेलियै तब ने खेपेलौ। फेरो आश्चर्य वाला गप। सीढ़ी नहि डहलै। अपना से आगि देने छियै। सीढ़ी नहि डहलै तऽ आदमी केना हमरा डहतै? विचार छी ठीके बेहोश रहै आ तो लगलै एकरा होश आबि गेल। ओही पर टनटना के चलि एलै। ओहि पर बिको नहि अमृत भए जाइ जाना छै एना माथा छै। एना बियाह कहै छियै एना लेबन छोड़ि दै छियै। जे भेलै साँझ खिना अरुआ पता एक पाँच काटि कऽ ला ऋण दे जा दिन रहतै मौस मास के बाद छोड़ि दे। मंगनी में परेशान भेलै 200 300 छोड़ा सबके दैये देने छै खाइ पियै लए ना मंगनी में घर से घर डाँट ले। कथी ले अरुआ संगे भात नहि धसैया हमरा। तू कथी ले खेबी अरुआ? डाँट दिहे ओकरा पता खैह तू, डाँट खैह तू, पता खैह तू आ डाँट दिहे ओकरा। तू कथी ले अरुआ साग खेबे रे? आँखि के रोशनी बढ़े वाला चीज छै अरुआ साग। से नहि छै बाबू, तऽ? बात की छै हमरो जे छै ने दर्शक महानुभाव सब देखै छै ने बड़ी जुआल जुआल कमेंट लिखै छै, ताहि दुआरे ई अरुआ तेरुआ के बात छोड़ि दे बाबू। ले एकटा बात कह तऽ एहिमे अपनो के गलती छै नहि छै? जे काम कहै छियै हम करबै ओ कहै छै नहि हम करबै, हम करबै। आँय? लेकिन कहबै पोखरि मे हम डूबबै तऽ कहतै नहि नहि पहिने हम डूबबै। हम डूबबै, हँ से तऽ ऊपर चढ़ करऽ लगै छै। ऊपर चढ़ लेकिन करै नहि अरुआ के आब बात ओहो छोड़ि कथी दे। खातिर? केचू के बात छोड़ि दे। ओहो कथी खातिर? खाय खातिर। ओहिना ने बुढ़िया छै, एकटा बेटी रहै नून रोटी पका के जे दैत रहै खाइत रहै, आब बेटियो चलि एलै। बुढ़वा आइकाल्हि चिकनेबो केलै 2-3 दिन दू से। तीन दिन रहलो ने। हँ, कोन आबि गेल आ कामो तऽ सठिए खा गेलै। पिया दे, खेले पी ले, नहि कोनो बात छै, नहि घट नहि हेतै ने तऽ उ टोपिया उठा दे कपड़ा पर बेरा बेरी दे दे। हँ 500 से टका उ सिटी से वाला कथी ले देबही? हँ से बोलू हेतै। भाँज लगा काम कर। बाबू खा लिअ, हमरा कनि ई टोपिया उठा दिअ तऽ हम दे आबै छी। अपने दे आबै दुआरि पर। नहि हैत अहाँके, फेर लौल नहि करू। बेसी मुँह फुरकी सब बाबू नहि करब। एना सुन ने, कह ने। कहलियौ बुढ़वा के तते खेला केलिए अपनो आरके नहि कर जे करै छै वएह। आब ओकरा जे तू कहै छी जे हम करबै, तू कहै छै नहि कोनो जरूरी नहि छै हम करबै। ओना से तऽ ओकर बेटी कहते ओ छोड़ि दे ने बाबू हम हम करबै। क्या लेबै तऽ ओकर तऽ बेटी बीचेमे नहि कोनो बात कहिए दुनू बाप बेटी बाप बेटी पालिए लगा ले कोनो भी काम के बीचेमे दो हमरा अढ़बऽ नहि पड़े, अरबऽ नहि पड़े भने पाली ओहिटा लगा लाइन भेलै, लाइन भेलै। अकूर सकूर के काम हो कोई काम हम करबै। भेलै बुढ़वा फैल के हम करबै ओकर बेटी के बाबू यहाँ खाओ पहिले नीचे से खाओ। एकदम जाइ जाइ छी। आ, दे गे फूल चढ़े जे गे। हाँ एना सुन एतऽ यऽ ने। कथी कहलियो एना बैठल है सुतल रही दुनू बापू तऽ खतमे छौ। हाँ हैं? तोरा बहुत टेंशन काम बाबू। धाम कर हमरा के टेंशन गे नहीं छै। हम कहियो देखल नहीं गेलियै काम में तऽ हम पीसल छियै। उ सब तऽ और जान जान के लगै छै हमरा करबै छै तोरा से काम आ तू के? छै तेने उफड़ फड़ ओकरा से हम कम बुझै छियै कम पढ़ल लिखल जे तोरा ससुर से। तोरा से नहीं सकबो बुझली ना ओते दिना सकबे नहीं करले तोरा से बात तोरा करबाक। कोनो तकलीफ बुझाइ छौ तोरा जा मन होइ छौ सएह करे लगै छी। हमरा हैं? हमही बकनाइ छियो तऽ के छै बकने मरे छी ना लाज नहीं छै कनियो कोन ना ठिना मरल ये से देखा ने। सीढ़ी पर से गिरे डांट टूटलो हे गे मरल बुझा ये। बुझै छै हम बेमारिया छै डाँड़ हमर कोन ठाँ टूटले हम गमरिया की तोहर ससुर जकाँ हम भैंस खा कऽ सुतल छियै। हैं ए अखनी 95 95 बरस उम्र हमर जा रहल। तोरा से इंग्लिश में लोग नहीं सकते बुझली ना ए। इंग्लिश में बात करे छी वएह देख तो वएह तो छौ तो ए sir do not like you giving the सामान की कर नहीं बुझै छै हम इंग्लिश तऽ नहि बुझै छै पढ़ै लए कहै छलियै तऽ की कहै छलियै जाइ छौ बाबू गो बकरी खोलि कऽ काम एकर खाइ छी कि नहि आ काम करे छी पचा ककर काम करै छी अनकर काम करे लए जाइ छियै। तोर जमाया नहीं छौ काम करे वाला मेजबान नहीं छौ धिया काम करे पुता वाला बुढ़वा लोग- नहीं छौ काम हे काम गे, करे तोरा वाला आर के करै छी हमरा तऽ भीतरी खखरा ओकरा तो तोरा भीतरी आ मर जेबी तऽ केना हेतै। मोर अखनी छी जेबै तऽ तऽ ओहो देखै देखै छियै नहि ना जेबै। अखनी छी तऽ ओहो देखै छी हमरा तोरे आ ससुर मर जेबी जकाँ तऽ कोरि नहि ने छियै हम कोढ़िया बरद नहि ने उ तऽ छियै। दिन रात तोरा से टिटका कहै छै टिटका 200 टका दै छियै हे ई कए दै छै 500 टका दै हे उ कए दै छै हैं कथी लए दए देबै उ टका सब फ्री महा नहि कंजर आबै के जड़ि छी आ तू तऽ बुझबे नहि करै छी। हमरा देखी हमरा पॉलिसी जे दए दए काम कऽ काम करऽ जे करबै पड़तै हम तैयार रहै छियै एनी टाइम। एस तऽ आब कथी करबै की सोचने छी करै लए? तू हमरा फेर जेबी कखनो जोतै लए? कखनो कथी खेत कोदारि पारै जेबी कथी करै जेबी? समय पड़तै तऽ सब कुछ करबै। बाबू हम आबू कुछ रेस्ट बाबू कर गो। जीरा नहीं कर या ना कतऽ छी या हे करै छै कर बुझली उ सब करगर नहि हेतै गे नहीं हेतै हेतै केना करबै? अखनी करने या उठा ने दे जाब काई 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 करबी ताबत हम दे आएबै हम कथी कथी छियै अखनी सड़ल पचल कथी कहै जा छै? जा ई हम ही तू ना बाबू ता कनी करा रे ई हम ही ना जेबो। हां त एकरा नीचा में रख दे ई हम ही ना जेबो। उठा ए ए कतऽ लए जाइ छौ? बाबू गो मुल्कक भारी छै ई गो। आब करबी की तऽ लए जा पर डार तऽ हमरा सर केना जाइ छै। एना ला नहि हेतै बाबू एकरा हिनका नहि हेतै बलो से लौल करै छै बड्ड भारी छै। उठा भाइ खलीफा छलियै खेलै छलियै ओहि हां दिन। हां खलीफा छलै ई रखै छी रामेश्वर के 3 दिन पटकल हे हे हम तऽ हम कहलियै देखलियै छीन के लए लेलकै। लाठी ला। रामेश्वर के 3 दिन पटकल रह ना हो। बाबू ला हम नहीं स्थिर करा ना एकरा। बाबू ला हम नहीं पकड़ के अस्थिर क्या न दही रे नहीं हेतै रह दे देखी अस्थिर क्या न दही लाठी ला। कह दे ए देखी त पकड़ मुड़ी के लाठी लाठी लिअ लाठी रौ छोड़ि देलियै हे। हे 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 खसलै हे तेरी में कहै छै नहि सम्हरतै तऽ लाठी लाबै ने छोड़ न दही नहि समरतै तऽ लए जेतै। गाँव ला हम नहीं जाइ छो कतऽ लए जेबी? जा तो ला दे राम खेलान नहि समरतै तऽ लए जेतै। लए जेबै ने तू भरिये चीज लए ले ने उ इएह लए लै छी। हां वएह लए ले तू दुनू बाबू धी पकड़ न लिअ। हां यह यह नहीं ई ले चलू चलू ए ई कहै छियै तऽ ओते हलुक तऽ हम कखनियो लए के तोहरा के जेबै तब हम अपना बाबू के दिला जा हमे गाँव के पापा नहीं जाइ छो हम नहीं हेतै गे चुप ने घर में बैठल रहल नहीं होइ छौ। चल चल हमर बात एकरा मानबे न करै छै। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।